हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आओर अहाँ सब लग बहुत दिनके बाद उपस्थित भेलहुँ। तऽ बीचमे किछु नहि दै छलहुँ हँ, ताहिके लऽ कऽ क्षमा प्रार्थी। आओर अखन फेर हरितालिका तीज आओर चौठी चाँदके पूजा, ई दूटा पाबनि अपन सबके आबि गेल। आब तऽ पाबनि पर पाबनि आयल जायत। तऽ बहुत लोकके मैसेज आयल, फोन आयल पूछऽके लेल जे एहिबेर किएक नहि डाललियै, चौड़चन कहिया छै, तीज कहिया छै। कोइ कहै छै शुक्रके छै, कोइ कहै छै शनिके छै, तारीखके हिसाब मने 6 7। तऽ ई जानकारी हमरा मालूम छलए, लेकिन किछु कारणवश हम नहि आबै छलहुँ हँ, किछु अपन पर्सनल का समस्या सब छलए ताहिके लऽ कऽ। तऽ सभगोटाके कहऽ चाहब, आइके वीडियोमे हम अहाँ सबके इएह जानकारी देब जे अपन सबके पाबनि कहिया छै आओर हमसब पाबनि केना करबै, पाबनिके ओरियान की सब करबै। तऽ चलू वीडियोमे अहाँ सबके शुरुआत करै छी। ताहिसँ पहिले कहऽ चाहब, जँ अहाँ सब फेसबुक पेज पर नया आयल छी तऽ हाथ जोड़ि कऽ आग्रह अहाँ सब गोटासँ, फॉलो नहि केने छी तऽ जरूर करू। आओर जँ यूट्यूब चैनल देख रहल छी तऽ अहाँ सब यूट्यूबके सब्सक्राइब करू। अहाँ सब गोटाके सपोर्ट, अहाँ सब गोटाके साथ जँ मिल जायत हमरा, तऽ हम अहाँ सब तक हरेक पाबनिके विधि व्यवहार आओर बियाह दान सम्बन्धित रहै तऽ या कोनो पाबनि तिहारके सम्बन्धित रहै, सब वीडियो डालब। लेकिन अहाँ सबके सपोर्ट हमरा जरूर चाही, से हाथ जोड़िकऽ अहाँ सबसँ विनती करै छी, जरूर सब्सक्राइब कऽ देब। जँ कऽ चुकल छी, फॉलो कऽ चुकल छी तऽ धन्यवाद सेहो करै छी आओर आग्रह जे एकरा शेयर कऽ देबै। बहुत बतिया लेलहुँ, आब चलै छी अहाँ सबके कहऽके लेल जे अपना सबके ई जे तीज छै, हरितालिका तीज कहिया छै आओर पाबनि जे चौठी चाँदके छै से कहिया छै। तऽ कहऽ चाहब एहिबेर हरितालिका तीज आओर चौड़चन पाबनि अपन सबके दुनू एके दिन छै। हरितालिका तीज आओर चौड़चन पाबनि दुनू एके दिन छै। एक दिन कहिया छै तऽ गत्तेके हिसाबसँ चलब तऽ भादव 21 गते। नेपालमे जे छी गत्तेके हिसाबसँ भादव 21 गते अपन सबके हरितालिका तीज छै। आओर 6 तारीख सेप्टेम्बर 6 कऽ अहाँके हरितालिका तीज छै, ओही दिन चौड़चन छै, ओही दिन चौड़चन छै। तऽ कहब दुनू पाबनि एके दिन छै। जाहि बेर अहाँ सब देखैत हेबै जे चौड़चन आओर तीज एके दिन छै, ओहि दिन पूजाके टाइम तोकल रहै छै, एते बजे तक तृतीया छै, ओहिके भीतरे हमसब पूजा करबै। ओकर बाद हमसब पूजा करबो करबै तऽ हमरा सबके कोनो फायदा नहि छै। चौठमे तऽ हमसब नहि पूजा करबै, हमसब तऽ तृतीयाके व्रत करै छियै, तऽ तृतीयामे हमसब पूजा करबै। तऽ तृतीया एक दिन पहिले हे, तृतीया 20 गतेके, गतेके हिसाबसँ 20 गतेके से अहाँके चढ़ि जेतै तृतीया 10:15 पर। हम पंडीजीसँ पुछलहुँ, जे हमरा पंडीजी कहलथि वएह चीज हम अहाँ सबके मिथिला पहचानके अनुसार हम दऽ रहल छी। एहिमे जँ किनको बुझेतनि जे एना नहि छै तऽ हुनका सब लेल क्षमा प्रार्थी छी। हमरा जे जानकारी यऽ से हम अहाँ सब तक दै छी। एक दिन पहिले तृतीया चढ़ि जेतै अहाँके बृहस्पतिके, शुक्र दिन अहाँके 12:44 तक मात्रे तृतीया रहतै। 12:44 तक मात्रे तृतीया रहतै, ओकर बाद चौठ चढ़ि जेतै। तऽ साँझमे अपना सबके चौड़चन पाबनि भऽ जायत, ओही दिन भऽ जायत। आ तकर बाद ओकर प्रात भिने मने शनिवारके से चौठ उतरतै 2 बजे तक। तऽ दिनमे तऽ हमसब नहि कऽ सकै छियै चौठी चाँदके पूजा, तऽ साँझमे होइ छै। ताहिके लऽ कऽ चौड़चन पाबनि आओर तीज, हरितालिका तीज एके दिन अछि। तऽ हमसब पूजा कखन करबै? तऽ हमसब शक भरि चाहबै जे 12 बजेसँ पहिले समटा ली। 12 बजे तऽ हमसब पूजा नहि करबै, लेकिन 12:44 तक पूजा छै। तऽ एहिमे अहाँ सबके जेना सुविधा हुए ओना कऽ लेब। सकभरि हमहूँ सब चाहब जे 12 बजेसँ पहिले पूजा खतम कऽ ली। लास्ट मने 11:30मे बैसि जायब तऽ लेटो सेट हेतै तऽ ओहि लेल नहि कोनो बात। 12 बजे ठीक तऽ नहि बैसबै, 12 बजेसँ पहिले बैसि जायब आओर पूजा समाप्त कऽ लेब। जे मन्दिरमे जाकऽ करैत हैब मन्दिरमे करब, जे घरमे करैत हैब से घरमे करब। तऽ एहि वीडियोमे हम इएह कहलहुँ हँ जे अपन सबके हरितालिका तीज कहिया छै। तारीखके हिसाबसँ 6 तारीख, 6 सेप्टेम्बर शुक्रवारके दिन अपन सबके हरितालिका तीज आओर चौड़चन पाबनि दुनू चीज छै। गत्तेके हिसाबसँ चलै छी तऽ गत्ते अहाँके 21 गत्ते, भादव 21 गत्ते शुक्रवारके दिन हरितालिका तीज आओर चौड़चन ई दुनू चीज छै। तऽ हमसब ओही दिन हरितालिका तीज आओर चौड़चन दुनू मनेबै। साँझमे चौड़चन करबै, दिनमे 12 बजेसँ पहिले सकभरि चाहू अहाँ सब पूजा कऽ लेब तऽ बहुत नीक रहत। किएक तऽ तृतीयामे पूजा करनाइ एकदम शुभ मानल जाइ छै। तऽ एहि वीडियोमे हम एतबे कहऽ चाहब। अगिला वीडियोमे हम अहाँ सबके एकर विधि विधान केना करबै से आओर कथा तकर जानकारी देब। तऽ ओहिके लेल अहाँ सब अगिलो वीडियो देखब। सब गोटाके गोर लागै छी। अहाँ सबके केहन लागल ई वीडियो जरूर कमेन्टमे कहब। आ जँ अहाँ सब हमर वीडियो देखै छी, अहाँ तक पहुँचल अछि, तऽ अहाँ सब एकटा शेयर कऽ देबै प्लीज। अहाँ सब गोटासँ आग्रह करै छी, एकटा शेयर कऽ देबै जाहिसँ कि सब तक ई जानकारी पहुँच जेतै। सब गोटाके गोर लागै छी। जय मिथिला।